कोन घर में हमर बियाह भे गेलै। मर्दाबा अभी ले सुतले, एगो काम काज नहीं करे के नाम ले है। एते मर्दाबा के देखे छे सुत के उठ के बर बाजार जाए काम धंधा करला, मगर एकरा कोर फूट गेलै, बाजार जे खसि गेलै। ई बाजार खसवा आई बेर ले सुतले रहै छै। ये ये कहाँ गेली ये? की कहै छै हाय? माने सुत के उठ गेली आ ई सूट साट पहन के कहाँ जा रहल छियै? आ तैयार भेल छियै ना? कैला ऑफिस में जाय के है, नौकरी करे की भोरे भोरे? अरे अहें ने कहलियै काज पर जेबै। काज पर जेबै तऽ बाप रे, ने बरस कलकै, ने बाथरूम गेलै, ने कुछ, ने पिहार उहार के तैयारी हो गेलै, हम जाइ छी ऑफिस करेला। कपड़ा लत्ता पेर लेलियै हन, जाइ छी आब काज पर हम। काज पर चिंता जाइ किया करै छियै? छियै? आइ से हम कमेबै ना। हाँ तऽ जाओ कमेबै तऽ, न तऽ घर में बैठल तऽ रोटी नहीं मिले तोरे ला, कहाँ से खेबै? आँय, एको गो रुपया पैसा नहीं घर में, ने कोनो दाल चावल है घर में, कथी खेबै यहाँ? आँय देखू, हमरा माथा में टेंशन नहीं दिया, सुहरदे मन से हमरा कमाए ला जाए दिया, बस अपने आप घर दुआर ठीक भ जेतै। घर द्वार ठीक हो जेतै, बरसै है रुपया ना, वही से घर द्वार कते ठीक नीक हो हम जेतै। घर में बैसल रहै छली का, भरि थरिया खाना खाइ छली आ ओ चौकी पर सुतल रहै तऽ छली। सुतना रहू आँय, अभियो। से हमरा अहाँ ठोठिया ठोठिया के काम पर भेज रहली हन। लाज शरम नहीं होइया? गांव घर में देखे छै लोग कहाँ से कहाँ उन्नति केलकै, मगर आज ये झोपड़ी पट्टी में रहते रहते अहाँ के गुजर चल जाए। ए, कथी ला उन्नति करबै अहें कहू तऽ? आँय, कथी ला उन्नति करबै जब सरकार सब किछु दैते है तऽ बिना मतलब के ने उन्नति करब। आ ओनाहि तो तीनों पर झाड़ने छी हम कपड़ा लत्ता में, काम काज करे ला तऽ पूरा देह में मिट्टी हाँ, लागि जाए। ऐसे कहते हीरो बाबू है, या कमाते तो कहते जीरो बाबू है ना। खाए ला पैसा नहीं है घर में, मगर शर्ट पर झमका लू से कहते बड़का बड़का बाप के बेटा है, ओना कहते भिखार के बेटा है। बाप रे, घर में कनका खाओ पियो ला कोनो चीज रहे के चाही तभिए हीरो बनै छै। अच्छा ठीक है, तऽ आइ ला आइ से कमाए ला जा रहलियै ना। हाँ तऽ सब चीज जाओ। मिलतै घर में खाए ला। जाइ छी हम, जाइ छी, बुझियौ। आ राशन पानी उमरे से खरीद ले अबै, घर में कुछो नहीं है। ठीक है। भगवान करे एकरा गैत मत दे जे कमाई निमन से कोर फुटवा नहीं तन। घर में तो बैठल बैठल हमरा पेड़ के खैबे करे सोच के बजर खसुआ। बाप रे, एक दिन के नहीं है बजर खसुआ के, सब दिन के इहे लीला तमाशा। जहिया से बियाह क के देली घर में, ने एगो काम न काज करे छै, भरि भरि दिन सुतल रहै छी। घर में झगड़ा के चलते तो हम तो हाँ कहि देली हम काम पर जा रहलियै हन, लेकिन आइ तक हम काम काज केबे नहीं केलियै, तो आब हम केना करबै का? आइ बुझक तऽ हाथ में झोरा टंगने छी मजदूर नहीं, लोक देखत तऽ की कहत? अते नीक से हिट बीट में छी का, तीनों पाल झाड़ने छी, लोक देखत तऽ हंसबे न करतै। है ढोरबा कहियो कमाइ खटाइ नहीं, आइ अचानक केना जा रहलै हन? बुझियौ की करू की नहि से नहि जानि। अगर नहि जाइ छै काम काज करै लए तऽ बहुत झगड़ा करैया हमरा से, हमरा बात कहीं नहीं कहै है, दिल के बात केकरा कहियै का? कोनो न कोनो हमरा आइडिया सोचे पड़तै, नहीं तऽ हमरा ई खराब लागि रहल हन। ई वेशभूषामे जेबै, सीमेंट के बेड़ा उठाए पड़त, तगारी उठाए पड़त, गिट्टी वाला, पूरा शरीर हमर लेढ़ा जायत, कपड़ा गंदा भऽ जायत। हाँ, आइडिया आइडिया आबि गेल। आब कोनो बहाना बना कऽ आ ससुरके एतऽ जाइ छी सासुर, आ ओतहि कहबै हमरा जे है एतेक पैसा दिअ जे हमरा तबियत खराब है। हाँ, उएह ठीक रहतै, उएह ठीक रहतै। कम से कम कमे से तऽ जान छुटकारा हमरा भऽ जायत। आँय, ससुरे जाइ छी, ससुरके कहबै हमरा पाइ दिअ, तबियत हमरा खराब है कऽ। आ जखने ससुरजी पैसा देतै कि उएह पैसा से दिन राति मुर्गा मसल्लम खस्सी के मीट मछली कचरम बंद कऽ के दुनू प्राणी खेबै। हाँ, इएह ठीक आइडिया है, इएह ठीक आइडिया। लोक कहै छै माल जाल माल जाल, माल जाल में तरदूत बहुते छै। आँय, बुझियौ भोरे उठै छी तऽ जाइ छी अबे घास काटि आबै छी चर से। आँय, तकर बाद ओकर कुट्टी कटनाइ, फेर माल जाल के सानी लगेनाइ, बड़ा भीड़गर भऽ जाइए। आ अकेला बूढ़ भऽ कऽ एते करे पड़ैया। पुतहु है, पुतहु अपन घरमे करै है, हम बाहर करै छियै। आ बेटा अपन बाहरमे रहैया परदेशमे, की कर केम्हर केम्हर करियै। नहि माल जाल पोसब तऽ खेनाइयो पर आफत भऽ जायत। उएह दू सेर दूध बेचके अपन दिन गुजर कन्हैता काटै छी, की करू। बेटा भेजै है तऽ अपन पुतहुके हाथमे भेजै है, उएह जे करै है से करै है। आइ काल्हिके तऽ मौगिए सब गार्जियन भऽ गेलै, की करियै हमहूँ, की करियै किछु समझमे नहि आबैया। एगो बेटी छल, ओकरो विवाह शादी कऽ कऽ फ्री भऽ गेल छी। बाबूजी पाहुन पाहुन यौ बाबूजी। हे भगवान, की भऽ गेल पाहुन यौ? आँय, किया या ना ओ दिल के बातिया के करा कहबै, आ घुटा घुट के कटै है रतिया यो ससुरबे जी। जा, जा। ई की बात बाजि रहल छी पाहुन? आँय, घुटि घुटि के रतिया कटैया, की भेल से? आइयो ससुर केहन जी। सुंदर गीत जाट केने छी यहाँ। आँय, आ लेकिन यहाँ के पाला बढ़ जाते लगल है आब। आइयो अखन मन ठंडी खराब है, अपन दिन राति लए झोंकै छी, हमेशा चिंता में पड़ल रहै छी का बुझ जे जियब कि नहि जियब। की भेल से? बुझली? आँय, की भेल यौ पाहुन? अरे हमरा बाबूजी। रहिते रहिते हुए अहाँ किया दुख काटब? एक कत्ता के किडनी हमर फेल भऽ गेल है। किडनी फेल भऽ गेलै? हाँ। ई की बात बाजै छी ओहि पाहुन? किडनी में नेंगरुआ पिल्लू है, फड़ि गेल। नेंगरुआ पिल्लू? हाँ बाबूजी। ई की बात बाजि रहल छी पाहुन? आँय, डॉक्टर साहब कहलखुन कि बचनाइ अहाँके मुश्किल है। बुझ जे कम से कम 50,000 रुपया के व्यवस्था करू, तब जाके यहाँ के इलाज होते। तऽ ई बात तऽ जे नहि अहाँ कहलहुँ हमरा कहियो, आ नहि हमर बेटी कहलक। आँय, आइ जाकऽ एकाएक कहै छी ई बात। अहाँके तऽ एहि दुआरे नहि कहली कि कोनो जे यहाँ इमरजेंसी वाला बात सुनै छियै एकाएकी, तऽ यहाँके जे हार्ट ऊपर भऽ जाइ है। से तऽ करेजा हमरा अखन के फेकै लगल। आँय, हाँ, बुझ एहि दुआरे नहि कहलहुँ आ नहि अहाँके बेटी हमरा कहलक। जमाए के कोन दुख भऽ गेलै? आँय, किडनी फेल है, किडनी में हवा का हमरा नेंगरुआ पिलुआ से भऽ गेलै। बाबूजी, तें दुआरे एलहुँ हन अहाँके पासमे, 50,000 रुपयाके व्यवस्था कऽ दियौ ताकि अपन इलाज हम करायब, नहि तऽ दमादके मुँह नहि अहाँ देख पेबै आ बेटी अहाँके राड़ भऽ जायत। आइयो पाहुन, केहन बात करै छी? 50,000 रुपैआ अहाँके हम कतऽसँ मदद करू? आँय, अहाँ तऽ बुझबे करै छी, हम माल जाल पोसै छी, हम अपने गरीब आदमी छी। बाबूजी, अगर नहि पैसा देथिन तऽ केना होतै? 24 घंटा के टाइम देलखुन हन डॉक्टर साहेब। देखियौ, 24 आब घंटा। तऽ हम कतौ जेबै महाजन उठबै लए, तकर बादे हेतै। आँय, ओते रुपैआ मामूली बुझै छियै? कतौ राखल छै से उठा कऽ अहाँके हम हाथमे दऽ दू? आँय, खैर, कतौ से होय, कर्जे बियाम से होय, लेकिन हमरा दिअ ताकि हम जिंदा रहै ला चाहै छी। जाउ जाउ, अहाँ घर पर सरोजनी है तऽ सरोजनी लग बैसब, हम कनि आबै छी, देखै छियै गाँव घरमे घुमिके, अगर कोइ कर्जा महाजन देतै तऽ हम लऽ कऽ आ अहाँके हम दऽ दै छी। ठीक है बाबूजी, बहुत बहुत धन्यवाद यहाँ के, बहुत बहुत धन्यवाद। जाउ जाउ, देखै छियै हमहूँ। ठीक है, हम जाइ छी अंगने में बैसब। जाउ, अंगनेमे बैसब। हे भगवान, कोन कोन बेमारी इंसानके धरा दै छहक? आँय, जे उएह बेथे लोक मरि जेतै। आँय, बुझहक, आब हमरा पाहुनके हवे किडनी फेल छै, आ ओहि किडनीमे कहाँ नेंगरुआ पिलुआ भऽ गेलै। आब नहि देबै 50,000 रुपैआ तऽ कहाँ जीवो नहि करतै हमर पाहुन। जाइ छियै, देखै छियै कतहु कर्जा महाजन उठाके देखै छियै। पाहुन, जब ई सब बात छलै तऽ अहाँके पहिले ने बजबाके चाही। आँय, अरे जल्दी से इलाज कराओ, नहीं तऽ कल होके कुछो भऽ जायत तऽ फेर की करबै? आँय, दाई के फेर के देखभाल करतै? अरे अहीं पर ने घर परिवार है। तें दुआरे नहि एलियै हन बाबूजी के कहै लए, तें दुआरे नहि एलियै हन। अरे बाबूजी आबे है तऽ हम बाबूजी के सबटा बात कहै छियै, केहन दिन एहन राति है, पाहुन के पाइ कौड़ी देथिन जे पाहुन इलाज बारी करेतै। आँय, एनामे तऽ अहाँके जानो चलि जायत। कहलखुन हन बाबूजी, अबै छी हम कनि एहि कर्जा बिया लऽ कऽ ओ, आ हिनका दै छियै। कहलखिन हँ? हाँ हाँ। अच्छा ठीक छै, तऽ आबे देथुन, आबे देथुन। पाहुन। हाँ बाबूजी। कनिया। हाँ बाबू। किछु नाश्ता पानी नहि करा देलियै? हाँ, पाहुनके? पाहुन के कहलियै हँ तऽ पाहुन कहलखिन कि नाश्ता पानी के भर से रहबै तऽ फेर गड़बड़ा जेतै, डॉक्टर बैठे के टाइम खत्म भऽ जेतै ना। कोन डॉक्टर से देखेबै? चलू ने तऽ हमहूँ साथे चलै छी। कुर्ता लाउ लाउ। अहाँके जायके जरूरत नहि बाबूजी। पाहुन, 50,000 तऽ नहि भेल, 30,000 रुपैआ भेल। जा। हाँ। 30,000 रुपैआ में केना होतै? आय, किडनी कहै वाला छी? बात है ना। कते मालिक दिगर नंग हाथ गोड़ पकड़लहुँ, तकर बाद कहलकै, ले तोहर वाला बात है तऽ तोरा दै छियै हम 30,000 रुपैआ। अच्छा, ओहो ठीक की है। 10 रुपये ब्याज देलकै। की कहै छी? पाहुन, कहली कि तबे इतना देलखिन ना पैसा, ऐसे इलाज बारी कराओ, औरो कम थिन तऽ बाबूजी दऽ देथिन। ठीक है, ठीक है बाबूजी। तऽ हमहूँ चलू, हमहूँ साथे रहबै तऽ नीक बाबूजी रहतै। चलि जाथिन नहि साथे। जाउ, अहाँ काम काजू लोक छी, का घर दुआर के देखतै अहाँ चलि जेबै तऽ? से तऽ माल जाल के हमरा देखैके रहै। हाँ। जाइ छियै का आइए से भर्ती भऽ जेबै। आ आता उल्ला, आता उल्ला जे है खान के क्लिनिक है, ओतहि जा रहलियै हन। अच्छा, नीक जकाँ देखा लेब, ठीक जकाँ देखा लेब। हैत तऽ हम सरहोजनीके भेजब। ठीक है। बुझलहुँ? ठीक है बाबूजी। भेंट घाँट कऽ एतै। जा बाबूजी, कहलियै कि देखथिन भगवान के लीला, कते अच्छा पाहुन कमाइ छलखिन, खटाइ छलखिन, अब पाहुन के अचानक की भऽ गेलै से नहि समझ आबै है। तेहन तेहन दुख भऽ जाइ है ने, उएह बेथे लोक मरैत रहि जाइ है। कहलियनि चाय लाबै छियनि, बैठो। चाय अखन नहि पियब कनिया। आय। कहलहुँ पाहुन जे ऑपरेशन तऽ ऑपरेशन करा के एतै, हाँ। घर एतै ने, तकर बाद जाके अपने से कनि भेंट घाँट कऽ एबै। हाँ हाँ, हम जेबै केना ने। हाँ। अरे पाहुन के एहन हालत रहतै तऽ हम नहि साथ देबै तऽ के साथ देतै? देखियौ हमर बेटी केहन कसैनी भऽ गेलै। आँय, एक बेर फोनो कखने काल के पाहुन के एहन दिन एहन राति भऽ गेल। बाबूजी, हिनकर बेटी बेटी तऽ कुआथे मरैत होतै, जकरा सैं के एना भऽ जेतै ओ बेचारी अपने टेंशन में दिन रात होतै, केना पाहुन के भऽ गेल। आब तऽ माँ भगवती से इएह कहै छी, कहुना कऽ के हमर पाहुन ठीक भऽ जाय। सही बात। ठीक भऽ जाय हमर जमाय। दाय, दाय छै गे। बाबू। जा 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 जा। गोर लगै छै। निके रह। आ पाहुन आइ गे हॉस्पिटल नहि गेलखुन? हॉस्पिटल? हाँ। यहाँ तू ना। गे पाहुन किया खड़ा छथुन? पाहुन तऽ ऑपरेशन करा के एलै, बेड रेस्ट करतै। लालटेन ठीक होइ छै बाबूजी, लालटेन ठीक होइ छै। ऑपरेशन करा के लैया। राति के नहि ने बरै है लालटेन। आइ गे तू सब नहि कठोर भऽ जेबे, लेकिन हम ओहन नहि हैब गे। आइ बाबू, गे तू कोन- सब एको बेर बाते लए जा पाहुन के एहि तरह के बुझाइ पूरा हाल भंडा छै। फूट नहि जाय, पूरा भंडा फूट नहि जाय का। बाबू, कोन हाल है, कथी भेलै? हमरा तऽ गे कुछ चुप पता गे। नहीं चलैया। आइ आइ पाहुन के चलते हम सेव केरा सब लऽ के एलहुँ हन, बेदाना सब लऽ के एलहुँ हन। कहलहुँ हमर पाहुन कसरिया आया, आइ ऑपरेशन भेलै, जाइ छियै देबै केरा फल सब। गेदा गेदै, ऑपरेशन कहिया भेलै हो आ कथी के देख कसरिया हो गेली? केतनी मन तऽ दंत नहीं है। गे गे दंदनाइ है। आइ कह नहि छै सखुआ गा गे, सखुआ के लकड़ी में घून देनाइ, सएह वाला बात भऽ गेलै। आइ आइये अहाँ के कहिया घून धलेलक देह में, कहिया ऑपरेशन करिए? आ बाबू, तोरा कहिया कहल का हो? आइ घे एते बड़का मुसीबत छलौ तोरा आरके कपार पर, आइ आ तब एको बेर नहि बतेला। पाहुन के किडनी नहि खराब है? आइ गेदाय गेदाय, कहाँ पाहुन कहिया के किरनी? पाहुन के किडनी में नेंगरुआ पिलुआ नहि भऽ गेलै? आइ उएह के नहि ऑपरेशन करबेलखुन तब ने हम 30,000 रुपैआ कर्जा उठा के देलियै। 30,000 रुपैआ? हाँ गे। कहिया हो? गे पहला झूठ बोले छ बाबू, कहियो ते रुपया तू हमरा देबे ने कला, 30,000 रुपैया का दिन तू हमरा देला ना? आइ आइ गे गे केहन भऽ गेला तू सब? आइ एते जल्दी बिसरि जाइ छै? आइ गे कर्जा उठा के हम 30,000 रुपया पाउन देलहुँ ना अहाँके, देलहुँ ना? हाँ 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 हाँ। देलहुँ ना? हाँ। कहिया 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 के 30,000 रुपया? हम एते दुख काटे छलिए घर में, तो कहियो के रोटी के तू तो सनेस कहिए इएह ने दै छला। सोच तऽ पहिर के गेल छलहुँ हमरा ओतऽ आ चद्दर ओढ़ने छलहुँ। हाँ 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 बाबूजी, हाँ। गेल छलियै ना? हाँ हाँ। तऽ की भेल? ऑपरेशन भेल, अहाँ रेस्ट कर दू ना। आँय, जाउ रेस्ट करू। हो बाबू, जे अहाँ के कहिया बाबू देलक 30,000 रुपया आ कहिया अहाँ के बीमारी पकड़ेला कोर फूट गेल? गे मौगी, उएह पाइके नहि अंडा मंगेलियै हन आँय, आ कहै छौ जे रोज बनतै आ मुर्गा मसलामे अंडा कढ़ी सब, जे उएह पाइके ने भजा भजा कऽ खेबै, भजा भजा कऽ। गेदाय गेदाय, कोर फुटवा रे बजर खसुआ, तू तऽ काली हमरा मनसी में काम लगलक ह, रेक पॉइंट पर केते झूठ बोले बजर खसुआ। तब मीट मछली आ अंडा खाइ छै, पेट में लकवा मारि देतो, कोर फुट जेतो, कच्ची भी धरो ना। हो बाबू, आँय। हो एकरा कहियो नहीं मन खराब भेलै। तू तऽ हमरा केहन घर में बियाह कऽ देलक, कोर फुटा कोरिया रोगिया से तऽ दिन रात भूख मरि कऽ हम रहै छी हियाँ पर। रो भाई, केहन बात बाजै छै तू गै दाइ? कहलकै पाहुन बढ़िआँ कमाइ धमाइ चलियै, किडनी हमर फेल भऽ गेल, ओहि किडनीमे हमरा नेंगरुआ पिलुआ भऽ गेल, उएहके ऑपरेशन करेबै, 50,000 रुपैआ दौ। 50,000 नहि देलियै, 30,000 रुपैआ देलियै। ई बात झूठ बोले छै, भर भर दिन सुतल रहै छै, घर में काम काज नहीं करे है। आ ओहि ला हम झगड़ा कलिए तऽ हमरा गेलै की कहलकै पता, हमरा नौकरी लागि गेलै और एक पॉइंट पर मुंशी छियौ। बुझ आँय? आ तब पैसा लेके अंडा मुर्गा के हम रोज बना आ खाएम। हे भगवान, यौ पाहुन यौ, अहाँ तऽ हमरा शुद्ध के गला रेत देलहुँ अहाँ। आँय आँय यौ, कर्जा महाजन उठा के देलहुँ दुख दुआरे से दुख अपन क्लियर हेतै। आँय। हे आ बाबूजी से यहाँ की केलिए यहाँ मुर्गा मसलम खाइ लगलिए एते माता झूठ बाजलिए यहाँ झूठ किया बोलिए कमाइना में बजर खस गेल और फुट गेल अहाँ के कमाइना में आ यो कमाई बजर खटनी खसवा में नहीं गुण तऽ। डाला लाग दे में हाँ, आइ तक बाबूजी एते नहि हट्टा बदलिए। कट्टा जुआन भऽ कऽ आया तकर बाद अहाँ कोरिया जकाँ घर में घुसल आइ रहै तक नहीं ना काम काज हम केलिए भाग! आइ हमेशा तीनों पाल में रहै छी के इएह कपड़ा हम रोज डेली पहिरै छियै दोसरा नहीं बदलै छी के छी। अच्छा जहिना यहाँ रोज पहिरै छी एके गो कपड़ा तऽ नहि तऽ हमरा हाँ। बेटियो के पहिराबै छी। ताकि एहिमे मैल नहीं लगे गर्दा नहीं लगे बुझी अब रक पॉइंट पर जेबै बोरा उठाबै ला तऽ कादो माटी लगतै भोरे भोरे सुति उठि के ना बाथरूम जाता ना मुंह धोता कपड़ा लत्ता पहन बुझि के गेलियै। तैयारी हो जाए है बुझि गेलियो कम चोर हो कम कम कोरिया हो वएह दुआरे हम बीमारी के नहीं, नहीं। बहाना कऽ के यहाँ से पाइ मंगलहुँ कहाँ ऑपरेशन करेलिए है ऑपरेशन तऽ के ठीक है नहीं करेलो तो और बढ़िया और बढ़िया हमर रुपया दिया दिया हमर जा, तीस जा, जा। हजार रुपया आ पाइ कभी कतऽ से दू आब अरे ऑपरेशन जत्तो से होतै। दिया आब हमरा दिया। एकरा आब ऑपरेशन होतै। टंगड़ी छोड़ दे रे, टंगड़ी छोड़ दे, फुट जा। आब ऑपरेशन होतै एकरा। झगड़ा झांटी नहीं चला देखियौ देखियौ झगड़ा, आब एकरा पेटे में भर मना दे, करियौ, पेट में। मना करियौ आब अपना ऑपरेशन बेटी के। होतै। तू छोड़ दा छोड़ दे। या नहीं नहीं सुधरतो एना कर तू अपन कपड़ा लता ले आ चल हाँ, चल हमरा साथे हमरे रहबे एतऽ। नहीं रहवा तो जा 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 बाबूजी ई की केलखिन का ई की केलखिन बहुत नीक केलिए ओ अपना- अहाँके कमाइ धमाइ में अहाँके घूम धऽ लेने है ना देखियौ ओ अपन बेटी के यहाँ जे लऽ कोरिया कऽ- जकाँ अपन सुतले रहब नहीं नहीं हम- नहीं बाबूजी हम कमेबै खटेबै नहीं लऽ जाइयो अपना बेटी के चल भाई बाबू, हमरे रहबे हे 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 गोर लगै छी गोर लगै छी हे गोर लगै छी चल गे जाय। गोर लगै छी नहीं चल नहीं तू। हम नहीं नहीं छोड़ दी हे हे हे, के बाबूजी नहीं तन आय एहन कहूँ लोक देखलहुँ कतौ क्षमा कऽ दिया जे गलती भेलै हमरा से क्षमा कऽ दिया या फिर किछु पैसा बचल है हलिया वापस कऽ रहल छी ला हम कर्जा वाला के अपन देब वापस कऽ देबै हम कमाइना में घून धले लेना अब आइ के बाद हम कमेबै खटेबै अहाँके बेटी के खुश रखबै हाँ तब भेल मर्दांगी वाला बात नहीं कमाइते बाबू एनाहिते तऽ हमरा से झूठ ए बोल के अहाँके बाबू क्रिया खा कहै छी हम हमारा बाप क्रिया कला खाइ छै अहाँ अपने बाप के क्रिया खा मरला बाकी तोरी के नहीं तऽ हमर क्रिया क्या क्या हैं? आ जिंदा छी ने ताहि दुआरे हमर बाबू मरल है देखू पाहु कमेबै खटेबै नहि तऽ केना घर परिवार चलेबै अहाँ कहू तऽ आँय अखन दू परिवार छी तऽ कहुना कऽ कऽ दिन गुजर काटि कऽ रहि जाइ छियै आँय अखन हम जिन्दा छी तऽ हमहूँ किछु मदद कऽ दै छी अहाँके आ हम मरि जायब तऽ के मदद करत अहाँके ओ सरोजनी मदद करत अहाँके नहि नहि करतै अगर धिया पुता अहाँके हैत तऽ धिया पुताके परवरिश के करतै दोसर गोरा आबिके परवरिश करत अपने करे पड़तै तऽ कमेबै खटेबै तब ने अपने करबै यौ हँ से तऽ सहिए कहै छै का नहि खटेबै कम कमेबै खटेबै तऽ परिवार केना कऽ चलतै का इएह बात कहै छी एहन गलती कखनो नहि करब जे कोरि जकाँ घरमे घुसियाल रहू पड़ल रहू आँय आ जब पेट जरत तकर बाद लोक लग जाके हाथ फैलाबैत रहू ठीक एहन है गलती बाबूजी। कखनो नहि करब हम जहिना कहबै तेनाहिते होतै का चलू दाइ, ने। जा जा समझा चल ना बुझा बाबू तऽ नाश्ता उस्ता कऽ के जइहे नहि दाइ जा अले एहिमे सेव सब हक केरा सब ह अनार ह खइह जा निकल आ नीक सन के जइहे हाँ फोन करिहे बाबूजी अबै जाबैत रहब जा जाओ आ रुकि जाओ इएहमे से किछु रुपैआ अहाँके दऽ दै छी आ लेकिन पाहुन आइ हम 500 रुपैआ दैए देलहुँ सुनू ने तऽ 10,000 दऽ दियौ ने नहि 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 लिट्टी समोसा के दोकान चौक पर खोलि लै छियै। आहा अखन नहि अहाँ कमाउ खटाउ बढ़िआँ जकाँ लिट्टी समोसाके दोकान खोललासँ गुजर कटत कर्जा बियाम को मंगै छी कर्जा लेबै बिजनेस के लेल हँ लिअ लिअ तऽ अहाँ हे जते पाइ देलहुँ अहाँके ओते पाइके ब्याज जोड़िके हमरा दऽ देब ठीक है बाबूजी चलै छी ठीक है काल्हि से हम दोकान के ओपनिंग कऽ दै छियै का ठीक है ना चल जाउ घर आ यहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का आँय यौ ठीके कहलखुन हमर ससुरजी ठीके कहलखुन आँय परिवार अहाँके पास भऽ गेल यऽ आ ओकरा नीक जकाँ नहि कमा खटा कऽ देबै ओकरा खुश कऽ कऽ नहि रखबै तऽ केना परिवार चलत बहाना कहिया तक मारबै ई देहके कहिया संजोग कऽ कहिया तक संजोग कऽ रखबै यौ मर्द भऽ कऽ जन्म लेली हन तऽ शरीरमे मट्टी लगबियौ मेहनत करियौ दूटा पैसा कमबियौ तब परिवार नीक जकाँ चलत आ कोढ़िया नहि जे काज करबै देहके चोरबैके जे कोशिश करबै तऽ उएह परिवार बर्बाद भऽ जाइ छै कऽ ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब।